घर से। देखला तऽ हमरा बेटा घर से निकाल, निकाल घर से। कुछ नहीं, दुनू हाथ तोड़ दे के छै। ए, घर से निकाल। देखता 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 देखता। देखा देखा ये देखा। बाबा के देखता केना मार छै। ये हे हे हे। आज जूर शीतल सनक दिन है आ हम सुति कऽ उठी तऽ पहिने पोता पोतीके जुड़ैती, मुदा बुढ़ारीके शरीरमे सुति कऽ उठिते हमरा हगवास जोर भऽ जाय, ताहि दुआरे पहिले हइ गेली हन। आ देखै छियै छड़बा सब सुतले है कि उठतै, उठलै कि नहि उठलै। सरवा सबके खाली खेता आ सुतता। जुआन भऽ गेल हमर पोता सब आ काम धंधाके कोनो चाक नहि, सुते उठे कोनो चाक नहि। सरवा सब 12 बजे राति तक, 1 बजे राति तक मोबाइल देखता। आ भिनसरके जे है 13 बजे तक सुतल रहै है। जा कहै छी हम अपना बेटाके, बौआ रे हगेवला एगो हमरा बनवा दे, ई बुढ़ारीमे हमरा बड़ तकलीफ भऽ जाइ है डोल डाल जाइके लेल बाहर नीचा ऊपरमे। ओह बचलिया के टांग टूट जाइत रहै, बूढ़ के हड्डी पुरान हड्डी। कहै है आइ काल्हि तऽ कोन बेटा बाप के बात सुने है, बहू के बात सुनऽ वाला युग भऽ गेलै। सरवा सब खाली हमरो बेटा सब एकदम नालायक निकलि गेल, खाली बहू के बात करत, माय बाप के तऽ भूलले जाइ है। युग पलटि गेलै, उल्टा भऽ गेलै। पोसरी हम लारि लै छी बुझलियै। हाँ। अहाँ कनि तीसी सरिया लिअ ग, जाउ। आइए दीदी। हाँ। या मौसरी के रात खुने आइ पिसबै ना तऽ रात बड़ी बना देबी ना। बार बार ये बकलेल भऽ गेलियै। हाँ। किया? मौसरी के बड़ी पकै छै कि खेसारी के? बेसन पीस के राखल छै। अकर नहि बने है तऽ दीदी या मौसरी के बड़ी। माय गे किया ने गेलियै ये? अहाँके नैहर मे मौसरीये के बड़ी पकैया? हम तऽ नहि देखै छियै दीदी कथी के बनै छै जे। आ छौड़ा सब उठतै से नहि, आ एखने बुढ़वा एतै तऽ चिचियेतै। सुते नहि दियौ। और कपार पर चढ़ा लियौ। धिया पुता छै ये। आइए दीदी। हे जल्दी जल्दी करू, रौद भेल जाइए। तरुआ उरुआ बनेबै दीदी ये? हाँ ये तरुआ नहि बनेबै तऽ? ठीक, चलू ना तऽ जाइ छी हाली बना लेबै। चलू चलू ना। हमरा सबके जमानामे धिया पुता भोरे उठै छलै जुड़ शीतलके दिन आ गाछ वृक्षके जुड़बै छलै, आ हमर पोता सब नालायक सब कहलियै छल बौआके सब छौड़ा सबके साँझेमे काल्हि खमा, तब सरवा सब बुझाइ सुतले है एखन तक। कनि कलो आर चला जेतै, कतौ कोइ पता नहि चलै है जेना। युग जमाना के साफे जेना लगे है पलटी मारि देलकै। केना देश विकास करतै, केना आइ काल्हिके धिया पुता सब विकास करतै? प्रधानमंत्री आर कहे शिक्षा पर जोर दे है, आ शिक्षा पर की जोर देते सब? आइ काल्हि के धिये पुता सब नालायक। ए पानी बिसरि ले जाइ छलियै, पोता आरके पहिले जुड़ा लै छी तऽ कुछो करब। कनिया कथी कहै छथिन? आ उठल तू सब? हाँ, तीसी पिटिया लेलियै हम भोरे से। अच्छा अच्छा, ठीक ठीक, बड नीक। आ बौआ सब धिया पुता सब सुतले है? अभी सुतले है बौआ सब। क्या तऽ नहि देखै, हमरा नजर नहि पड़ल हन, हम एली हन तऽ। देखै छथिन नहि, बाबू चौकी पर सुतल है। कहै छ, कहै छ, देख देख ई सरवा सबके। गारि नहि पड़थुन भोरे भोरे पाबनि। हे गारि पढ़ै छियै ई कहता पबनी सनक दिन में अखन तक जुआन जहान भऽ के सुतल रहतै। रौ उठ रौ आहिरो तोरी के से उठा तू ना। ए छिंदरी सा सब रे रे तोरा सबके उठा के बेर नहीं भेलै, उठ ना रो। आरो तोरी भला ई सरवा सब सुधरा वाला नहीं है कहियो, ओना नहीं होत। आ श्री गणेश श्री गणेश। बौआ सब रे रे उठे जा जो ना रे। रे, कहै छ, कहै छ, बुझो। अरे क्या कर बुझियो। रहे हैं आप भोरे भोरे उठ के? बुझियो बुझियो भैया जी। रे जुड़ाबै छियै, जुड़ शीतल छै से ओ बिसरि नॉनसेंस गेली। इडियट रास्कल, क्या कर रहे हैं आप? बाबा क्या आपको कर रहे हैं? कुछ रे, नहीं ई की आता बोलै है। छै नॉनसेंस इडियट? क्या कर रहे हैं, भिगा रहे हैं आप? ई की होय है नॉनसेंस इडियट के? की भेलै, कथी बजै छै? गारि पड़ै छै हमारे? ई पर रे नींद खराब देखिए कर भैया दिया। बाबा को बुझने नहीं आता है भाई, नींद पागल पूरा है। हैरान कर दिया हमको। आ बाबू तोरा भिगा दिया। बाबू तोरा के चिकन से ए हटिए हटिए बाबा, ए पानी देगा हमको नींद अरे तोड़ दिया। अरे बूढ़ सूढ़ के आशीर्वाद होय है ना। ढाल लीजिए देह पे। हाँ देखो, दूसरे का ऐसे लीजिए, देखियो। ऐसे पकड़ लीजिए। देखियो हाँ, कहै छियै देखी तो देखी तो कनिया। देखिए आप हाँ? कैसे मन लगा आपको। देखा देखा। ई हो कोन आप अरे खेले, क्या दादा कर रही है के मम्मी? संग ना करबी। तो दादा दादा क्या के दिया है? दादा अरे क्या किया है, भोरे भोरे भिगा दिया है, सोए हुए थे तो। बाबू आइ बोलिए ना। त्योहार छै ना। अरे किस चीज का त्योहार है? आ जुड़ शीतल छै तऽ जुड़ायल जाइ छै धिया पुता के। रो हमर डंडा लाने रो, भरा भिजा देला रो। नहीं है। एतेक दिन पर बच्चा आयल, बाबूजी। एना कतौ जुड़ायल जाय? नॉनसेंस। देखिए कोनो कोनो जमाना वाला करता रहता है बाबा जी। कनिया आ ई बूढ़ भऽ गेलै तऽ नाक लगले छै, जखन बुझै छथिन जे धिया पुता एहन छै तऽ किया गेलखिन ओकरा संगे मारि करै लए? बेढंगक भेल जाइ छथिन। अरे हम बेढंग भेल जा रहल छियै? कौन हो रहा है, कौन हो रहा बुढ़ारी है? में सतिया गेलखिन अब हन। भिगा देलके देखै छी के। रे तोरा हाँ। पढ़ला भेजलियो पटना तो तू ई कोन भाषा बोले छ रे? पेट में लाठी उड़ाठ दे छिनरो पागल तिहार एना नहि नाम करो। देख लीजिए, इसको समझा लीजिए, कह रहे हैं नाम कनिया समझा लेने के लिए। कनिया तू देखो आ देख लो देखियो कन्या, देख लो। देखियो केहन बेढंगा देखे भेल जाइ कथी हिनकर सुतल छलै धिया तो भारत पबजी खेले है। अरे बाब वाह वाह आ हमरा बाबूजी दोस्त फोन केने रहे, वो सुतल रहे, के 4 बजे सुतलिए रहा। रे, आ वो सुन। हमरा नींद अथी कर देलको रे बुढ़वा। 4 बजे 5 बजे पहले हमर गप सुन। हाँ। कनिया तू सब देखल हने, हम गेली जुड़ाबऽ के, हम हाँ, तऽ पोता के देखलियै। आशीर्वाद दै छी तऽ आ हमरा अस्थिर भिजा से- देलक। तऽ तू भिगेलो तऽ हमहूँ भिगा देलियै। ओ ने भिगबै रे, हमरा- तऽ नहि भिगेबो, हमरा देखै छी माथा रे, हमरा कोनो इज्जत है कि नहि है रे? हम आब बुझाइ घर में नहीं रहब, एहि घर में हम जाइए, नाक जाइए, हम नाक जाइए, दम भऽ गेली। जहाँ जहाँ जा। जाइए, मरिए डूब मरिए कहीं जाके। ना बच्चा एना देख नहि लो। बाजै छै, शांत रह, बाप नहि छौ अखन कहतै सब की जे पोता आ पुतोह मिल कऽ भगा देलकै। पोता मिल के अरे भगा दी। ई छड़वा के गोली सुन लह। अंगुरी नहीं देखबथुन। औरी नहीं देखबै छी अब तू से मम्मी समझ। ने समझा लीजिए, हम कह इस रहे हैं ना, शहर में- समझा लीजिए इसको, हमें इससे नहीं बनता है तो इसको समझा लीजिए। जखन बाल बच्चा जवान भऽ जाए तऽ ओकरा से मुंह नहीं लगाबी। रे हम मुंह लगाबै छी कि बुझाबै छियै? कथी बुझाबै छथिन? आप ई शहर- पहले बुझ जाइए, पहले अपना एक तऽ बुझिए। मुंह में सार सार करै छथिन, पोता के कतौ लोक सार कहै? मुंह लगबे हमरा सँ तऽ ई सार कहथिन? अरे ओ तो बजा जा है ने, हम गैर पर एक छियै, रति हाँ। पानि दै छै बच्चा के भोरे सर्दी अभी जे छलै। कहथिन सार बहान छौ जे कहथिन तऽ आजकल के बच्चा कोई इज्जत करतै हिनकरा? ई तऽ कहथिन ओकरो कहते ए, हम- छोड़ि देते तोरी। नहीं, हम एहि घर में नहीं रहब। मारबो। हम हम कहबै चलि- ने बड़की के मम्मी। देख ल धिया पुता के नहीं समेट के रखबा, हम एहि घर में नहीं रहब। हमर बाल जाइए ना बच्चा जहाँ जाना समतले तहाँ है। जाइए ना। बाल बच्चा हमर भिखमंगा का समतले तारा है। वेशभूषा बना लेता है, घूमते रहते नहीं, हैं। देखा ना फटल के है भैया, फटल के। भिखमंगा के क्या करेगा, यही ना घूम रहेगा भिखमंगा बाप के तरह। दादा खाली तमीज देने से में बोल, दे। तमीज से बोल। हमर हाँ। देख लो। ओने केना बोलै छी रे? तऽ कहबो ना। आँ? हम- बाबा छथुन ए लिया, तोहर। बाबा। ए लिया। बोला ना। तू जे कहै छी सरवा इएह पहन के जे ई जे जत्थार बनेलियो आ खेत जे किनलियो 1.5 बीघा, हाँ। जे तोरा की बुझावन हेते एले रे? आ, तऽ ई एनाहिते गरीबी में रे बहुते मन मार के बहुते जी मुँह साधि के ई सब जत्था बनेलिए, तब तोहर माय काकी मम्मी सब इनको जे जाने दीजिए, हमको सोना है। गिरथान बनल रहे हो। एना किया बाजै गिरथान छथिन? तू हमरा अथी कर रहल बुझली ने? आप जाइए तो आती नहीं कीजिए ज्यादा हमसे बदतमीजी। हाँ, एकरा भगाबा हमरे भगाबा। घर द्वार हमरा बजा गेल। अरे आप जाइए ना दूरा देख लो कन्या, देख लो, हम पिता के ना बज देलियै, हम बेटी यहाँ चलि आब। नहीं नहीं केना जाथिन बाबूजी नहीं जातै कह हटाब। आ सुनत तऽ बजै से पहिले नहि बुझै छथिन जे की बाजै छी आ नहि बाजै रे छी रे आइया दीदी। तू हमरा घर से भगा दीदी ये बाबूजी जे चल जाते कहतौ तो दुनू गोटा में फोन करते त की कहत जे बाबू के किया बेलगा देल कोन जवाब देबै कम से कम समझाइयो ना बौआ के अब करे ना जाने के लिए जाइए चौक पे जाइए भगाबा हो भैया भगाबा कनिया बेजा वाला बात भ कथी जेतो बेजा वाला बात भऽ जाय ने हमर बच्चा बुझैया ने ई तऽ बूढ़ छै तू ई तू किया सब ने बुझै ए, छथिन अरे घर खाली कर घर खाली कर तू सब तू सब घर क्या खाली बोल कर रहा है क्या बोल रहा है ये बूढ़ा क्या बोल रहा है देखा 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 अरे हम बुढ़ा सुना, अखन ते बुढ़ा उल्टा देखा बाप का छै लिखा है क्या बाप का लिखा है आपका हमारा बाप का है कनिया देख लो दादा के लिखल है देखिए देखला बाप रे बाप बाबूजी। एना एकरा नहि बाज, कथी ला बाप पढ़लियै एतऽ तऽ लिखलियै सगर देह दागि देतौ। अरे नॉनसेंस को समझाओ ना इडियट को चुप क्या रह, अति कर रहा है ये? बुझाबै तऽ छियै बाप एतौ भोरे तऽ भोरे सगर आके देह अथी दागि कर दिया देतौ। है। बुढ़बा नून पढ़ा के खुएने छै जे जे कहै छौ तोरा बाप के से से करै छै छोड़ नहीं दीजिए, नहीं जाइए। हम कुछ नहीं आप तो आर के गप सुनब तू घर का छड़वार के हम बुझ लेब हम बेटा आर से हम फरिया लेब बेटा से दुनू बेटा से हम फरिया लेब हम बुझ हाँ लेब एते दिन हम निकालबे नहि कलौ आब नहि, जाइ छी हम घर से आब निकलै हमरा- लए। जेना लगै छै हमरा एहि घर में किछु आ। छै नहि तेनाहिए बजै आ छै डार दुखा गेल एक तऽ एक सबटा बेर करै खसि छै तऽ पड़ली। अपने झगड़ा के शुरुआत रे हम झगड़ा के शुरुआत के लिए हाँ त नहीं कहल तू अस्थिर साहब तथिन आ उठा के ने पानि दैतथिन कल युग मंडरा रहल है तोरा आर पर मंडरा रहल है हाँ अब जाइएगा कि नहीं जाइएगा सुन ला बदतमीजी बाबूजी कीजिएगा कथी कहै छै जरा जाइएगा सोने दीजिएगा कि नहीं लाठी उड़ाठ देव सरवा हीरो ओ पंक्ति भैया। निकाल देव आ एक तऽ मुँह से गारि नहि बाजू देख लीजिए मोम इनको समझाइए सुनते ना कथी कहै छियै एक तो गर्मी से हालत खराब है बाबू हाँ कहै छियनि धिया पुता से जे मुंह लगैथिन तऽ ई अच्छा बात नहि होतन छोड़ि देथिन बच्चा से के बोले देथिन नहीं नहीं एना नहीं होता एना हम बहुते सुन लेली बहुते बर्दाश्त कर लेली आ एहन शुभ सनक दिन में हम बाल बच्चा ले नीक सोच रखै छी आ तब हम जुड़ा देलियै छौड़बा सबके आ से तेकर परिणाम ना ओरिया के अबितथिन बौआ सबके उठा दैतथिन तखन पानि दैतथिन एलखिन आ ढारि देलखिन सीधा धार देलक अपन गलती नहि दै छथिन आ बाल बच्चा के गलती दै छथिन छिंदरी सा तोरा उठलियो दुनू के तब हां जुड़ल नहि उठल उठला। सीधा आला आला के दे देलो ए, फाइन नहि उठली तब ने जुड़ेलियो पानि नहि जाइए दऽ। जाइए जाइए ज्यादा एकरा भगावा एकरा कनिया भगावा देख लो ज्यादा नहीं कीजिए कनिया बदतमीजी नहीं कीजिए ए, बहुत घर देखे खाली जा रहे हैं हम तक ए, इसे तोरी माँ के घर खाली कर तू सब देख लीजिए क्या कर रहा है नॉनसेंस देख रहे हैं मोम से गाली दे रही है हमरा माय के गाल ले देबो जा दे गाली कह दे। दे हमरा माय के गाल दो नानी से बियाह करू घर निकल दे हमरा नानी के चिड़ै छौ नानी मार देता मार घर से निकल सुना ते ए, तोरी माँ के घर घर खाली कर आ ककरा कहै छथिन हिनकरा बोले के कठो तमीज हन आ तहन भंडा मारै छनि छौड़ा सब बाप रे कनि हवा उठावा ओ भैया एना ने एकरा कुटा लगते अभी एकरा ए, फे- ओहो। लातों के भूत बातों से नहीं मानता है कहै छियनि कि धिया पुता से मुंह नहि लगाबथि तऽ हिन तऽ जुआने बनल जाइ छथिन दिनो दिन देखला तू अपना बेटा के गारे भरे हमरा पटक देलक त ना त नहीं करता आय, हमरा ई गार बजै में छै तऽ नहि बजै छै तऽ कोनो ठिकाना नहि छनि हिनका अरे हमरा गार में चोट लगे गेल बड़ी केस को पागल हो गया है। या वो सुनो, आप अपना या इलाज दीदी। करवाइए तो जाइए तो नहीं, नहीं अपना इलाज करवाइए हैया सुनू ना या बौआ मेंटल हो गया है तोरा होश समझ नहीं हो रे आ देख लो तू सरवा निकल घर से घर से निकल निकल घर से कुछ नहीं दुनू हाथ तोड़ दे के ए, घर से निकल देखता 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 देखा देखा ये देखा। बाबा के देखता केना मार छै ये अरे बा अरे बा अरे बाबे ए बाबे चलिए रे हमर ला जाइएगा माय गे माय जाइएगा उठ के हो जाइए अरे जाइएगा जाइएगा कि रे नहीं बता भगला रे ज्यादा सार आइ मार देबो जाइए रे सरवा नीक ने हतो रे आइ मार देबो कहै छौ अरे मुंह नहीं लगाइए मुंह नहीं लगाइए ज्यादा बदतमीजी करिएगा सुन ले हमरा देखै गाड़ छी किया देलको गमा घरिया हो खट्टा भऽ गेल उएह बाप के कहि देतौ हैया दीदी आब न रह जात अपना से कहियो एकरा दुनू के समझाबै छी बात नहीं माने छोड़ दियो बाबूजी के ओरा नहीं करी भैया ना एनाते करे के तू सब जो चौक पर बाप रे घुमि बाप। फिरा जा जो बाबा बुढ़बा के आ दादे केन ओल बला ले ने नहीं तो तोड़ देबो फेर आब के हम दुनू भैयारी चला भैया समझा दीजिएगा उसको मोम दीदी सुनू ना कथी कहै छी बाबूजी के केना तो मना लेना ये ये गाम गाम सब बुझि गेलै ये चलू ना बुढ़बा के डंटंगनी उड़ते उड़ते हम लोग सब हो हो लोग सब सुनती ना बाबू कथी कहै छियै छियै सुन सुन सुनती ना बिछाना पर सुन पानि नहि आओ छोटकी पानि नहि आओ जल्दी पानी देखी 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 रे दुख पातर सब कतऽ गेलो गा हमर साउतीन सब गा तोरा अंगना में नहि झगड़ा होइ छौ ना देखी तऽ मे सब जहाँ ने हमरा घर में खर खर कराइया कि चलि आबै छ हैया दीदी दीदी उठा के बाबूजी के ले चलियो। कनिया उठे ना, उठे ना। हमरा पोस हमरा डीएम से चला चला फोटो स्टेट आइ कराबै हमर ला। गप सुनत, जवान जुहान छोड़ा जखन भऽ जाइ छै तऽ ओकरा से मुँह नहि लोक लगबैया। हमरा दाँती लग गेल। नाती लागि गेल। भर देह चोटा से दर्द होई है। चलत ना। छड़ावा सबके तू सब कुपातर बना देल हो। हमर गप सुनत, अरे हाथ पैर बा। धोत आ ओमनी जेल लगा दै छियनि। चलो चल चल, चल। पकड़ियौ ने यै। उठे ना। हमरा बोते नहीं होता, हमरा केनाहितो हॉस्पिटल ल चला। चल तऽ उठे ना। उठ ना कनका कनि। गाँव से उठे ना। आह! हमर लाठी की भेल? बाप ओ बाप रे! बुढ़बा पात के तऽ घिना देलक ये दीदी ये। अरे वाह, भरि देश ल कहै छै बुढ़बा किछु खेबे नहि करै छै, खेबे नहि करै छै। ई, चश्मा। ये दीदी तऽ धोती पे अरे हवा कुछो ना देखाई नहीं दे हमरा, कुछो देखा नहीं। चश्मा लावा, पकड़ा पकड़ा हमर लाठी। ए, खस। लाठी। सुनत। हमरा पाछू से पकड़ा ना। आब नहीं मुंह लगाब धिया हमर पुता गप से। सुनत, हमर गप सुनत। धिया पुता से आब जिंदगी आब में बुझि मुंह नहीं गेलखिन ना? लगाब। आब अपनो बुझि गेलखिन। अरे बुझ की जे गेली। बाल बच्चा के जखन अपना पैरक चप्पल आबऽ लगे हाँ। तऽ ओकरा से ज्यादा मुंह नहीं लगाबी। हाँ। आ अथी की कहै छै, सबके कहि दिहथिन ई बात। हाँ, बूढ़ बूढ़ लोग सबके। हाँ, सबके कहि दिहथिन। अच्छा ठीक ठीक, जुगे पलट गेले तऽ की करिए। तोरा आर के आब जे मन होता से करे जाय जा। आब हमने मतलब रखब ककरो से पोता देख देख छोड़ के भाग गेलै। अरे वाह, देखलिए सब्सक्राइबर बाबू, ई युग में केकरो कोई नहीं। बाल बच्चा ला हम नीक सोचै छी, जुड़ा दिलिए छड़वा सबके। आ देखियो आइ काल्हिके पढ़ल लिखल हीरो बाबू सब पटनामे पढ़बै छलिए, आ तेकर देखियो मति केना उल्टा युगमे भूर भऽ गेलै। ई नीक काजके लेल, आशीर्वादके लेल, पोता पोतीके उम्र बढ़ाबऽके लेल जुड़ेली, आ तेकर परिणाम देखियो की पेलिए।